हेलो कनिआ, खूब खुश रहू, खूब जुड़ायल रहू। हँ, बरसाइत कतेक बजे पुजबै ये कनिआ? आब ईसभ तितमहा भेलै हन। हमरा सभके तऽ पहिलो बरसाइतमे जाबे पूरा टोलक लोक नहि अबै छै ताबे पूजा नहि शुरू होइ छै। बुझबो नहि करै छलियै हमसभ, आब ईसभ सुनै छियै। हँ हँ, तैयो पंडीजीसँ हम पूछि लेलियनि तऽ ओ कहलखिन हँ जे 8:45 बजेसँ 11:30 बजे तक, 11:35। आ फेर कहलखिन जे कनी काल अधपहरा छै, आ फेर जे हम बिसरिओ गेलियै। हँ, एहि दिनमे हैत तऽ हैत, आ नहि हैत ने तऽ जखन हैत तहन पूजब। हँ, आ एम्हर ऑफिसके हुल, एम्हर धियापुता इसकुलके हुल। पाबनि निचेनेमे ने नीक होइ छै। हमसभ सभदिन अहिना केलहुँ। हमसभ जतेक केलहुँ ततबो जे अहाँसभ निमाहि लेब तऽ बहुत नीक बात, बहुत सुन्दर। हँ, कहऽ दियौ जे जे कहैए से। हँ, देखबै, एहिमे हैत तऽ बड़ सुन्दर, आ नहि हैत तऽ भगवानक पूजामे कोनो दिनक काज नहि होइ छै। हरदम भगवानके पूजा कयल जाइ छै। हँ, हुनको पूजामे कोनो दिनक काज होइ छै? हँ हँ, आब जतेक लोकके चललै हँ, जतेक रङ्गके। हँ हँ, की हेतै बियैन ओएह। हँ, नहि भेटल तऽ की, बियैन नहि खराप होइ छै। एगो छठिए टामे से बाँसक बर्तन लोक सब बेर नवका दै छै। हँ, ओही लऽ कऽ कहलियै। हूँ, आ आम आम जल ढारलाहा बौआ।